बोलो श्री राम जय राम जय जय राम, बोलो राम राम श्री राम जय जय राम। आरो जोड़ी के कते धूप भऽ गेलै रौ, आब कतऽ जेबै? तो जोर दै छियै, जाइ छियै ओना भरा खेत तेत देख के आबै छियै आ ताहिके बाद जेबै। रह दै ताबे ओकरा दे। अरे मनसुखा गड्ढा छै रौ। हैया चगो बाबा। अरे या ना। आ मचान बच्चे देखाई नहीं दे छौ, आइ के बधार नहीं छौ। अच्छा ठीक छै, रुक आबै छियौ। जा रे, काम हमी कर दियो। धानो रोप डलियो, हरो जो डलियो, रोपियो डलियो, कमाइयो डलियो। आ धान काटे के समय एले तो जाके देखबी से नहीं जाओ। आ दूध पिया दिया बटा जगह कोने रहिया हरदम। और सुपारी फोड़ देली। कोन सुपारी फूट गेलो रे? अरे बाबा, हमर सुपारी फोड़ गेले। अरे चुप ना, सुपारी फोड़ देलियो ने। हैया ले सुपारी ले, खा ले। ठीक छै, सुन ना कहै छियौ। अब हरो जोत देलियो, धानो रोपि देलियो, कमाइयो देलियो, लेकिन आब जे काटे के समय एलो तो हम ही कर देबो सब कुछ। चल ना खेत देख के आबै छियै। आ चल ना देखै छी लोग छौड़ा सब आइ काल्हि बड़ धान सुरैत रहै छै। काल्हि गुआनी बलनामा के खेत में जौड़ा भलुआ के बेटा धान सुरै छलै। बाबा चल ना अपनो खेत में सुरै ले तो चल चल। सुपारी अखन तऽ लगबो बाबा। चल खा लेली ने, कनी देर के बाद ठीक भऽ जेतौ। चल चल गे बाबा, चल। अगर ओकरा पता पड़ गेल। जल्दी चल, जल्दी चल चल। बाबा को हाँ एगो बात कहै छियौ, सुन ना। कह ना। अलुआ कब हमरा प्याज ले गेलो, हम जा छियौ कल पर पानि पिए ले के तब तू चल। अच्छा ठीक है, लेकिन तू जल्दी पानी पी के या फिर उन्हें सुने तो दो सुनो सुपारी फोड़ दो। जो जल्दी जल्दी आएगा। अरे बाप रे, ई तऽ बुढ़वा के भेज देलियै। हम झूठे से कहलियै हमरा प्यास लगलियै। हम तऽ दोस्त सबके मिले न छी, अपने खेत में धान सार के नचबाबै छै सबसे। हमर बाबा अलुआ जाने गेलै, अलुआ जाइ छै मितौर के समझेबै न तऽ वही बुढ़वा उड़ाटि देतै लाठी से। बाप रे, अरे बाप रे। धान सुराबै ने कम से कम 20 रुपया। कथी भेलो, कथी भेलो? गई मियाँ सब कथी भेलो? हमर बाबा बुझि गेलो हो। कथी कथी नहीं बुझलो तो नहीं, लेकिन बुझै छी। चलि गेलो धान खेत हमर बाबा देखै ल, ओकरा नहीं छै पता कि अपना और के धान नोचै ल मिलल के तो बुढ़वा के नहीं छै पता। अरे बढ़िया साफ करऽ पड़तो। ठीके कहला रो भैया, बाबा के देखाय नहीं ने छ? हाँ गो बाबू नहीं देखाई तो हमर 8 करोड़ रक्षार कदल गई मियाँ सब गई। गो बाबू फोड़ दल को डरे। कन्हर हो, कन्हर हो। नहीं देखना। बाबा एगो बात सुन ना, जब ओकरा देखाई दिए ने तो हमर 8 करोड़ में लाठी लगन ठाक देबो, मार लगो बाबू गो। नहीं कोनो बात, चलो ना बुढ़वा से बदला चुका लेबे। 8 करोड़ मारलक ना, कम से कम 20 रुपया के धान चोरी करै छै। 20 रुपया। चल चल चल। झाड़ के गोली आवेला तो घंटा झाड़ पानी पिए जे झाड़ लोग धान नोच लेते हम। रे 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 रुक ना साला, ई सब में खाली पसही सब छौ। हो ना? हाँ। पसही उठेबी तो हमर बाबा हुराइट के तो यहाँ लाठी लगा जे हमरा सुपारी फोड़ने छलो। हाँ। बुझली? हाँ। आराम से चल, धान नोचे के छै आ जाके बर्फ खाए के छै। एकदम एकदम ठीक। ठीक। चलो भैया तोरे खेती है ना? हाँ। तार के कोना पर चलो नोची छै। चलो ना, राहरो छै ओतऽ। ओइ कोना पर? हाँ। हाँ। रुकना रुकना। कथी भेलो? ई खेत देखै छौ? हाँ। धान वाला। यहाँ छै हमर खेत। हमर खेत देखने नहीं छल से? हाँ हो। सब दिन नोचै छल तऽ नहीं देखने छल। हाँ, तऽ हाँ। कहितो ने कि हाँ देखने छलियै। भैया नो चलो तो। बाबा हमर खेत है तो बुझली? तब तू बाबा के रोक ली। हाँ। बाबा का हमरा हुरैठ देते फेर हमर फोड़ि जाते सुपारी। थोड़ा आब जल्दी। अरे वो चलाओ। अरे रुक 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 रुक। कथी भेलो? बाबा का जना आवाज है वो छो। सुखा हाँ। बाबा आबैया। हम तऽ जा रहल छी धान लिअ, हमरा बर्फ खिया देब। चुप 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 चुप। हमरा बुझाइ छौरे सब कतौ धान नोचै छौ। रुक अदद नहीं हड़बड़ाई छै, कतौ हड़बड़ाई छै ने। ऑटो नहीं गड़बड़ाई छै, बुझाइ ऑटो ई कथी छियै? अरे साहब रो कथी करै छी रो? गड्डी गड़ गेली हमरा गेट में रो। नहीं किछो बाबा को। गुजो ने करी छली। नहीं के के जो ओटा? कोई नहीं छोको। कोई नहीं जाओ। नहीं छोको। बोला। नहीं छो। यार हम देख गई छलिए हमर सबटा धान के नोच लेल के। नहीं खो। तोरे सब के नोच। सुन ना। हाँ। नहीं भागबी कोई ना। सुन ना। ओइ दने भागबै। आ सुन ना। हाँ। हमर बाबा जे छौ ना। हाँ। हमरा तो सुपारी फोड़ देलको ठाई देबो। हाँ। तू सार बुढ़वा के तो सुपारी फोड़। ठीक छै ठीक छै। ठीक है भाग जाओ। हमर नाम नहीं कहियो। ठीक है ठीक है ठीक है। भाग जाओ भाग जाओ। आब झटेला के नहीं बचेबे तो बर्फो नहीं हेतै खायल। कथी छियौ? कहा जे चलि एलियै। हाँ। मार मार हमरा पेट मारलक। हमरा गेट में तू हमें मारबे? केना यौ मजा लागल अपने सबके? मजा लागल तऽ प्लीज अहाँ सब शेयर करू, लाइक करू, कमेंट करू, जते चीज होइ छै सब चीज करि दियौ, कियाकि एकटा वीडियो बनबैमे बहुत समय लगै छै भैया, बहुत समय। कियाकि ई वीडियो पूरा सोचलियै कि पूरा हँसाबी अहाँ सबके, पूरा जतेक कॉमेडी है सब कॉमेडी एहिमे डालि दी। हाँ, अहाँ सब कने जानि बुझि कऽ जते भऽ सकै